चलू ने घास लए चलबै, चलू। सुनू ने। की? हम अपने जाइ छियै घास ले आबे, अहाँ कतऽ जइबै? अहाँ बकरी छेड़ है से देखू, घर दुआर के देखू, हम ले ले आबै छी घास। चलू ने, हमहूँ साथे लैके कऽ देब। अहाँ से नहीं ने होयत, आ हम जल्दी जल्दी हाई हाई के काट लेबै आ लऽ के चल अयबै। हम साथे रहब तऽ ठीक ने रहत। एहि घर दुआर माल भैंसी के देखतै? अहाँ कनि देखू ने, अहाँके कोनो बात के शौक लगैया? सब दिना जेबे करै छियै काटे ला, अहाँ कथी ला हरान हो जाए? हम जाइ छी। अहाँ अकेले जेबै? हाँ। जाउ, जल्दिए चलि आयब। ठीक छै। भौजी जे कहलक छल हमरा बस सिटी में आवे छी, जे अभी तक नहीं आयल है। देखै छी किन्नी है, आवे है कि ना। अभी तक किनियो सुझाइयो नहीं दे कन अभी तक भौजी। ओ हियां पर ही बैठ जा, बैठ जाना चाहिए, एबे करतै। बाप रे, अहाँके तऽ हम कते देर से अभी इंतजार करै छली। आके बैठल छियै? कखन से, एक घंटा से बैठल छी आके यहाँ लेल। हाँ। तऽ अहाँ नहि देखी। बाप रे। बैसू ने, अहाँ किया अथी लै छियै तऽ अरे दिक्कत? गोबरे पर बैठल छी, बाप रे बाप। की कहू, अहाँके लेल तऽ हम कहाँ नहि बैठ जायब। दूर जो, अहाँ नहि बुझै छियै, हमर घर वाला जे छलै, हाँ। हम जैसे कहली जे आबै छी हम घास ले ले, तऽ कहै छै जे अहाँ जाइ छियै ने तऽ सुनू ने, हमहूँ चलै छी। ई सब बात छोड़ू ने, अहाँ खाली एक बेर केना केना सुनू ने, तऽ केना केना पीछा छोड़ा के तऽ हम अइली। बिन तेरे सनम मर मिटेंगे हाँ मेरी जिंदगी, बिन तेरे सनम मर मिटेंगे हाँ मेरी जिंदगी। धक धक करैत रहैया। धक धक तऽ हरदम करैत रहैया हमर दिल। बुझै छै, आहा, जब तू आबै छै पास तऽ जेना बुझाय कन दिल बहुत शांत मिले। हाँ। हाँ। बाप रे, लेकिन देखो के होतै जे कोनो आ न जाए केम्हरो से, बाप रे। कोई आ गेलै तब तऽ हमरा बुझा कुटाइ पड़ि जायत। तऽ लेकिन लोक मार प्यार में तऽ मार खेबे करे। बैठू ना। बैठू। की उन्नीस सौ उन्नीस टुसकै छी? माय गे। हाँ। हमरा इएह बस बिट्टीमे बोलेलक रहए, पता नहि कहाँ चलि गेल। कनि आगाँ घुमि कऽ देखै छियै, कहीं उम्हर सबमे तऽ नहि ने है। हम हल्ला चिल्ला करबै। अहाँ जे नहि रहै छी हमरा पास हाँ। तऽ हमरा जेना बुझाइया जे बहुत दूर अहाँ चलि गेली हँ। दूर हमरो तऽ ओनाहिते लागैत रहैया, लेकिन की करू, केना घर से निकली, केना केना कऽ के तऽ हम घर से निकले निकलही मे न बनैया, की करू हम? अहाँके सएह के बोलू तऽ हम मर्डर कऽ दू। बाप रे बाप, मर्डर कर देबै तऽ हम केना रहबै? हमरा तऽ जेहो रहैया तऽ ओकरा बहला फुसला के हम चल आबै छी। हमरा तऽ बुझै छी हम गुंडा मामाली छेबे छी। आँय? आ ओकरा जे ओना कऽ देबै, मार देबै, तऽ हम केकरा पर रहम? आ ई लिपस्टिक जे लाली लगाबै छियै आ ई जे टिकै छियै से केकरा पर टिकबै हम? हमरा पर टिकब। अहाँ पर? हाँ। हे, लोक हमरा की कहतै? घरवाला के मार देबै तऽ कहतै ई केकरा पर लगाबै छै, यरबा पर लगाबै छै। लोक तक बहुत ही कहे कन कुछ से कुछ से कुछ। सुनो ने हाँ। बौआ। हाँ। अहाँ जाउ घास भूसा करू, हमर घर वाला आबैया ने तऽ देखत ने तऽ चूर देतै। बाप रे। जाउ, जाउ, बड़ मार खा। आब चलि गेलै तऽ घर वाला हमर नहिए हब, एकरो से हम मुलाकात करबै। ये कथी ताकै छी? जल्दी सुनाउ ने, भाग तेरी के, ओकरा भगाइए। आइए। आँय? ओ के छल? हम बहुते देर से अहाँके वहाँ पर इंतजार करै छली हन, अहाँ ताकी के लाने छलियै। हे, ओ हमर जाउ छलखिन, कहलियै डर लागै छलै ने तऽ हुनका हम लऽ के चललियै घास लागी। ओ से बात? तऽ? नहि, हमरा लगल कि कोनो दोसर बात। दोसर बात छलै? अहाँके तऽ खाली मने पपियाइत रहैया। है, हमर गेला मन पपियात रहत? हम अहाँके बहुते देर से वहाँ पर जे से इंतजार करै छली, ओहि बाँस के पीछे। बाँस के पीछे? बाप, तऽ ढेला मारे के चाही ने अहाँके। मन तऽ कर हुनका छला हम जल्दी भगा देतियै। मन तऽ करै छला धा ईंटा फेंक के दू फाक कऽ देती। जा, कऽ देती। बहुते देर तक इंतजार करै फेंके छलियै अहाँ जे से अच्छा ताकबे नहि बताउ करै छलियै। केना केना एलियै घर से? केना केना फुर्सत मिलल अहाँके? केतना की हम कहू? कहिया से पैरा ताकै छली जे अब अइबै, अब अइबै, आ अहाँके फुर्सते ने मिलै छल कि कोनो के रखले छी? है, अहाँ केहन बात करै छी? हम केकरा रखने रहबै? हम एहन ओहन आदमी नहि छी, हम एकदम सीधा आ शरीफ आदमी छी। केना अहाँके मन लगैया? तऽ हमरा की एको कहू? रत्ती मने न लगैया, अहाँके केना मन लगैया? कटि गया है जिंदगी। सरबा के आइ बचि गेली, नहि तऽ ओकर घरवला आधा ईंटा हमरा देह पर फोड़ि देता। बाप रे, ओकर बुझाइ घरेवला है। हाँ, आरो निये लिया चलि जाइ छी। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं नहीं आबैया। है। नहीं आबैया ये। बाप रे। की करू जे से अहाँ से एतेक प्रेम भऽ गेल ने हाँ। से घर पर एक रत्ती जी नहीं लगैया। दूर हम तऽ खाना बनाबैत रहली आ फोन के ताकैत रहली जब फोन अइतै। एक हम तऽ रत्ती फोन के मन लऽ लगै कऽ छै। जे है से बैसल रहली। की कहू, लेकिन मजबूर छियै घर से, की कहै ले। बाप रे बाप, कते देर से ये तऽ ई बहुत, लेकिन आजकल ये एक महीना से बहुत इंतजार करबैत रहै है कन। हम ओकरा प्यार के लिए कत्तो कत्तो भटकैत रहै छियै, बौआइत रहै छियै कि कभी हमेशा हम ओकरा से मिलते रहू। जब तक ओकरा से बात नहि करै छियै तब तक जे है हमरा सकून नहि मिले। आ ओकरा देखियौ, अभी तक नहि एलै है। देखै छियै कनि आगे बढ़ि कऽ। बाप रे बाप, हम तऽ ध्यान नहि देते रही, ओकर सएह है कन ओकरे तर बैठल। आ ये जे देख लीत भाग से तऽ हमरा तऽ जान लऽ लीत रहे। की भेल? कहानी अपनो बारेमे किछु कहियौ ने। की कहू यौ, लागैत है छोटा यौ। आँ? जाउ ने उम्हर, घास उस के अथी करियौ ने, काटू उटू ने, लागैत है हमर टटी बा चल कादुनी घर घास वाला। काटू? हाँ, जाउ ने उम्हर, नीचा चल जाउ ने तऽ जाके नुका जाउ। घर वाला लगै छै हमरा आ गेलै। बाप रे बाप, जाउ। घर वाला? हाँ, चल जाउ। अपने डर से ध्यान फटल है हमर, कहूँ कोई आ नहीं जाए। बाप रे, ओकर घर वाला अभी है। जाय। की भेल? ई बताओ। हाँ। क्यों, के छलियै? हे, गाँव के ओ देवर छलखिन। नहीं, हमरा कुछ नहीं लागै है। पता है कन, अहाँके चलते हम कतऽ कतऽ से भटकैत रहै छियै कि हमेशा हम ओकरा दिलमे हम रहू आ हमरा दिलमे उ ढुकल रहए, आ अहाँ से हम दूर होकर कनियो खुश नहि रखै छी कन। आ अहाँ कैसन छै कि एको रत्ती हमरा तऽ यादे नहि करै अहाँके छी। तऽ भैया, वो हम कुछो नहीं कलिया, खाली एगो चुम्मे ना लेलिया। एम्हर के कर आवाज आ रहल हन? देखिए, एम्हर के है? अरे सरवा, ई तऽ वएह छौड़ा है। हमरा लगले कि जे है से ओ कहलकै जाउत है, एम्हर केला नुकायल है रे? वो भैया, हम कुछो नहीं कलिया, वो खाली एक एगो चुम्मा लेलिया, वो हमरा नहीं कुछ करा। ओ भैया। सरवा, तू ओकरा जे है से चुम्मा चाटी केला? हाँ। वैसे घट जेना तोर बहू। तू जे हाँ। है से ओकरा एगो चुम्मा लेला? हाँ। तऽ और कथी लिए? उ तऽ कहै छल जे हमर जाउत है। हो भैया, गलती से मिस्टेक हो गेले हो। हे, हम नहीं कुछ कलिया हो। रुक रुक। हाँ। अब तू कनि पर घर वाला के जाय दहीन, तब तोरा जे है से हुड़कुच के जे है से हिये पर गाड़ देबो। आधा गाड़बो, आधा उखाड़ने रहबो। साला, उ कहलक जे है से हमर हाँ। जाउत है। हाँ, वो ओकर हम जाउते छियै। तो खाली ओकर घर वाला के जाय दी। हाँ। एहन फाइट नहीं मारबो कि आधा धंसा देबो तोरा। अरे बाप रे बाप, ई एक एहिके मतलब ओकर घर वाला नहीं है, ई लवर है। हमरा तो बुझाइ ई है ना। रे सार बा, तू हमरा एक फट में धंसा देबा, तोरा की छोड़ देबो? हम उ छियै ओकर लवर रे, तोरो हाँ? धंसा देबो तोरो। ए साला, तू हमरा अथी करै छ रे? उ हम ओकर लवर छियै, तोरा की बुझायो? अहो लभरे छी? देख, तोरा की बुझायो? आ दुनू गोरा लड़ाई नहीं कर। सुन सुन, हमर बात सुन। हाँ हाँ। आपस में लड़ाई करे से कुछ नहीं होतो। हाँ। लड़ाई करे के हो तो ओकर घर वाला से कह के ओकरा मार के हटा दे। हाँ, दुनू गोरा मिल ओकरो तऽ हम सएह कहै जे तोर घर वाला के मार दियौ। चुप, अभी ओकरा देखे दे, ओकर घर वाला के जाए के इंतजार कर। हाँ। चुपचाप से यहाँ नुका जो। देखो तो कते पूरा बाँस सब काट के ले गेलै चोरबा सबके। इहे में से चोरी करे के रहे बाँस सब। हाय, लाज शरम नहीं होइया। बाप रे बाप। आइए ई बताओ कि अहाँ हमरा से प्यार कर छै कि नहीं सकी? हाँ ये लेकिन हमरा नहीं लगे कि अहाँ प्यार कर छै, सही कहै नहीं छी। करती त ई जे बसवारी में जाइली ह से अखन अबे न करती। देखियो त लोग अभी के गाना सुने छै ना, एगो जे पुराना हो गेलै हाँ। अथी लेन मारै छै गे गे बिहल की सब गे पोखर में डूब मर जो ना गे छौरी कुमर की सब गे। हे कतऽ गेलियै? हौ जेना गेल छलियै तेनते बुझा अभी तक घासो लऽ के नहि एलै हन, कहाँ रहि गेलै? ओ जाइ छै कहीं भारी होतै लऽ लेबै माथा पर से। अभी तक नहि आयल। मन में कत्ता खोजिए केम्हर होतै, कोई भेटबो नहि चॉकलेटी करै। भैया हो। की भेलो? हो चॉकलेटी भैया। की? भौजी दै छला ओ चुम्मा हो। ओ कोन दिन छौड़ा छला अपना गाँवे के तेलिया के चिन्है छ ना? ओ छौड़ा तो देखे में गलती हो गेल। हम तो हमर आँख से कनिया देख के लिए ना, आँख से। हमर कनिया घास लावे गेल है। तोरा नहीं विश्वास है तो चलो देखाबै छै गुआसी टीवी। इधर आओ, इधर आओ जल्दी जल्दी, चल चल। हमर कनिया है रे। हाँ, तोरे कनिया। देखा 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 बे भौजी के। हेलो हमरे कनिया है। हाँ तोर कनिया तऽ की भऽ गेल? तू अपन कनिया के मेंटेनेंस कर, हम जाइ छियै आब अपन काम करे। हाँ 10 वाला नंबर पे रिचार्ज खत्म नहीं कोई है। ये हमर दोस्त है, अहाँ के लग टकाय छी कन अहाँ के शक होया कि कोई लवहर प्रेमी है? नहीं कोई है। हमर हम घर प्यार वाला अहाँ से करै छी, बुझलियै कि नहीं? हमर घर वाला जैसे देखियो ना। अहाँ झूठे के डर पोक जका डरे छी। देखियो जब प्यार किया तो डरना क्या है? देखै छी जब मियाँ बीबी राजी तक का करिए कर तब हमार घास तक नहीं करे देरी के छै। एगो अहाँ के बहाना हाँ छै। न ने त हमरा निकले में नहीं ना बनाए तो मुलाकात चुआई चुआई में नहीं उ के छै? है क्या था? छोड़ो रे। उ के छै? ई देखा था हमर प्रेमिको के गर्दन दबा के छोड़ो रे। के छौ? हमर बहू है। तोहर बहू है? है को तू के छै? ई केकर बेटा है? आया ई के है? है केकर बेटा छै? केकरो तऽ हम बेटे छै तोरा। ई बताओ कि तोरा होला कि जे हमरा आर के ई बीच में हड्डी में कबाब में अडेला गेल ह तू? तू हमरा बहू के कन्हा पर हाथ किया देन छले? ई तोहर बहू है? ठीक ठीक बाज। हाँ ये अहाँ के साय है। ई मौगिया की है, बजतौ? बात की एकरा छोड़, तऽ घर पर बतेबै हम। पहिले तू बोल, तू की करे छले? पहिले ई छोड़ ना तऽ हम बतबै छियै। नहीं रे, भाग जाए सार सब हमरा गिरफ्त में से। तऽ हम तू पहिले ओ बोल। सब नहीं छियै भागे वाला। हम तोरा बतबै छियै सच्चाई, पहिले तू सुना तऽ सही। ई छोड़ ना। की करे छले? कुछ ना बतियाइ हम तोरा छलियै, बतबै छियै, ई छोड़ ना। करै छलियै। ई देख की करे छले? देख बात ई है कि तोहर घर वाली घास काटे छला। हाँ तऽ आँखि में मच्छर ढुकि गेलै। हाँ ये तऽ उएह हम निकाले छलै। देख आँखि से लोर अभी तक चुइते है टप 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 टप। उड़ के पड़ गेलै हँ, निकलबे ना तोरा कहै के मतलब केकरो भलाई नहि करे के चाही। मरे वाला भैंसी चरबै ला गेलै हन, पता नहीं कहाँ रहि गेलै टट्टीवा जरै वाला। अरे सरवा ई मौगी के क्या क्या गो घर वाला है? दू गो तऽ एम्हर है, दू गो उम्हरो है। बाप रे, अपना दुनू के तऽ अथी फसायल छलौ जे पैसा ठगेला रे। हाँ दोस्त चल अभी भंडा फोड़ दै छी। चल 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 चल। चुपचाप से चल। ए चुपचाप से किया? पहले ई पूछ ले कि उ मौगी के घर वाला असल में है कन के। हाँ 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 ई बात तूहे पूछिए। ए कियाकि हम नहीं तोरा तऽ पूछबो। लाइसेंस हो ना। ओहो कीड़ा पड़ि गेल छै, घास कटलियै चल। चलू। घास काटे के ना बेचारी के पहिले आँखि में अथी कीड़ा पड़ि गेल, मच्छर अहाँ सब के सब छी? अहाँ एना केला हमरा डेरा दै छियन। डेरा जाइ कीड़ा छी। पड़लै तऽ एक आदमी तऽ निकालिए देलकै, अहाँ सब निकालबै? मच्छर पड़ि गेल छलै तऽ अहूँ सब एलियै छल निकालै लए? नहीं नहीं, हम सब कैला आयब। तऽ कैला एलियै देखै लए? देखे ला एलियै जे छौड़ा छौड़ी के मामला है की। है आ के छौड़ा है। छौड़ी नजर आबे आ बेचारी शादी हमर शुदा बहू है। एते शरीफ है, चलू ये। सब के है अहाँ के? आई हो तोरा है, सामने हमरा बहू के गट्टा धैने है, चल। हाँ ई पहले बताओ ई है अपन घर वाला की अहाँ के ई है घर वाला की? है, दिमाग उमाग नहीं है। घर वाला घर वाला है, कर जा। अहाँ बेचारा लेडीज एना के केना एगो कऽ दै सह- छै ना? लेडीज के एगो सह होय कि दू गो? एके गो होय है। हाँ एक के गो। पगलावा के ई देखियौ तऽ बेचारा भला आदमी मच्छर एक आदमी मच्छर निकाले छलै। भैया ना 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 सरवा, इधर सुन। तू एकरा से चलू। पूछ दुनू से जे आखिरकार असल घरवाला के है सब जे है से चाय चपट कऽ के चलि जाइ है बुझ ई बेचारा भले आदमी हमरा बहू के आंख में से मच्छर निकाले छै चल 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 बताओ के है? ओ भैया तोरा सामने में तोरा बहू के हाथ पकड़े अच्छी शर्म के बात उठा के बजार देबो। है है एना केना करे छा ठीक है तऽ कहे है कन की भेलै हन अहाँ दुनू में से के छै एकर ओरिजिनल घर वाला ओरिजिनल के कोन बात है सब दिन से हम ही छियै भैया अहाँ तैयो चलू ना। पूछ रहा कि तोरा सबके की दिक्कत है तू आर पूछे चाहे छी आ जाने चाहे छी तू आर के छी है पहिले तू एकरा कहा नहीं बोले ला ई बोले है सब चीज बतावा आय अहाँ चुप रहू अहाँ की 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 बात अहाँ दुनू में से के ओरिजिनल एकर घर वाला फेर कहल के के हम दबरा के देली और जब नीचे कई पागल तागल छी ना ना एकरा हे चलू चलू। अहाँ घर पर गेलै निकलबै छलियै तऽ ओरिजिनल अहाँ सब कहे के की चाहै छियै बाप रे दोस्त अभी तऽ अपनो दुनू के नहीं चिन्है हो केना कहै हो जे अहाँ सब के छी बोल दोस्त कह दिया ई हमे कह दी ओ देखा हम सब उ पेड़ लंग छुप के सुनै छलिया एकर दुनू के तालमेल ई दुनू नहीं ई सब हकन तू की कहलका ई दुनू की कहै छला तोरा ई बेचारा भले आदमी आंख में से अथी निकाले छै काल सँ तू गे भैंस दीदी। चरबै लए आयल छली ना गे दीदी दुनू के अथी मामला सलटाबै कोन छियै मामला रे टट्टी बा मरै वाला मान नहीं देख वो ना केना करे छी सैंडल नया उतारू आ माथा पर मारू मरै चटाचट वाला पर कोनो काम नहि होय टट्टी बा मत कहियो ई हत्ता बन्हा छड़पैत रहैया हमरा आइये। पता है ना सुनू ना कुछो कुछो कहै छलै जय। तू फालतू ई दुनू मिल के ये भौजी सुनू ना। आब फंस तऽ जेबे आब तऽ हमरो नाम लऽ लेलको दीदी तू चुप अहाँ रह। एकर घर वाला रियल में छियै ना हे पगला तगला गेलियै हां ना है अहाँ कनी धीरे बोलू हमरा डर लग जाए है हे हटू हमरा घरवाली के लऽ जाय छियै। चलू रुकू रुकू ए, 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 ए। यार हमरा बहू के हाथ पकड़े है ये देखू भैया हम सुनली सुनू हम कथी कहै कथी छी बात है के देखू देखू अहाँके बहुत नहि करे समझू इहे से सोनी के हाथ जे नहीं पागल लागल सब है, छोड़ दू ना सोनी मतलब अहाँ के हाथ काहे के छुए के झूठ बोले कोशिश के करे है देखै छी। हाथ छोड़ू हाँ ये बहाना से मदद ई लै जे है चाहे ना ई समझबे सबके नहि धोखा करे। दै है कान हमरो बोलाबै है एकरो बोलाबै है एकरो बोलाबै है ना जाने और केकरो बोलाबै है समझला हम ना तऽ एके गो चुम्मा लेली हन आ ई सब की की केलक तो ओकर तऽ कोई अथिये नहि हमरा बुझाइ है ये केहन छियै ये कुलक्षणी नहीं ये झूठ बाजैया झूठ कहीं बच्चा बोल घास काटै छलियै एकरा जे भैंसी चराबै छलै ने तऽ हमर सब घास खिया देलक हँ तऽ ओहे चलते कहलियै ओहे हमरा चलते नहि झूठ बाजै मानैया कि अहाँ ठीक बाजै छी अब अहाँ कुछो कह सकलियै हँ गे दीदी से ये सब झूठे बोले है बाक अहाँ तऽ वैसे कहैत रहै छियै हमर दोस्तो ई बात कहलकै छल हमरा कहलक रहे ना हम कहै छी ई ओहने आदमी है हम पहिला बेर जे आयल छलियै एकरा से मिले लेल तऽ ई आयल तऽ कहलक हमर घर वाला भागू भागू तऽ हम डर से नुका गेली हम एली तऽ हमरो कहलक कि हमर घर वाला आबे तऽ हमहूँ भागि गेली आ हमहूँ एलियै तऽ हमरा की कहल हमर से आबे भाग भागू नहि तऽ मारत हमरा ई तारीख रहो भाई तीनू के तीनू हाँ तीनू के तीनू कहलिए भला आदमी है आँख के मच्छर निकाले छै नहीं यौ भैया ई ठीक आदमी नहीं है यौ अहाँके पट्टी पढ़बै है ई औरत ई औरत ठीक नहीं है लबड़ी मौगी होतै सहिए में लबड़ी हमर एतना एगो के भाई के देखियौ तऽ केना के फसैने छै ई दू बित्ता के बच्चा के आगे हमरा कमाई से पेट नहीं भरे हो हम एक बेर जे अपन भाई के बेचली तऽ 30,000 रुपया हिनका देलियै तऽ जे तो पुछियौ। सबके पाइ लऽ लऽ कऽ की करे है हमहूँ एगो कथी दुन बेच के पाइ देली छल बिसैरो गेली ओ भैया ऐसे नीक चल मौगिया तोरा घर पर इलाज होतो झूठा प्यार के दुकान खोल दह साला पैसो गेल आ हाथ में से छौड़ियो गेल ई सब एकरा वजह से ए, देखा, देखा, एकरा ए, ए, ई सबरा के वजह से आबू जा तोरा भाई काम बिगड़लो एकरे वजह से ना बुढ़िया मार ना। पसंद भेलो रे मरै वाला रे तू काम करे ला छली कि इहे सब करे फुट ना दाय हमहूँ सब छुबै बचा ना दोस्त वाला तू काम करे ला आयल छली कोई बुढ़िया मुंह के तो पीछे आयल चूर ना, छली रे, गई मरै चूर ना यार। आ तू तऽ उहे काम कैला तऽ हमरा कहै चूड़ेला हमर तऽ जवान छोड़ ना, छियै तू कथी ला ई सब हाँ। करे छली रे चल तू घर अपना सब तऽ जवान छियै चुड़बाबै छियौ तोरा बढ़िया आ हे एगो बात देखलियै हाँ बाप रे मौगी कते बड़का फ्रॉड छै छिहत्तरी मौगी है हमरा कहै छल हम अहाँ के सिवा केकरो से नहि प्रेम करै छी आ तीन तीन चारि चारि गो निकलल हमरो उहे बात आब कहै कान छै पकड़ै छी जे से बाप रे कोनो एहन काम मौगी नहि के करब। चक्कर में फंस कऽ झूठा प्यार के चक्कर में अपन जिंदगी बर्बाद करे के ई एते देखियौ पाइ तऽ कौड़ी देली सब चलि हमरा गेल। लागे है कि यौ जे गांव घर में ई बहुते कुमरका छोरा सबके फंसबै होते आ पैसा टा नहीं होते हाँ। आ भैया कान पकड़े छी कि हन चलू, चलू। मौगी सबके चक्कर में फंस कऽ अपन जिंदगी के